एलै आम के महीना चप चप आम खचीना, एलै आम के महीना चप चप आम खचीना। दिन राति गाछी में ध्यान दै छी ना, एलै आम के महीना चप चप आम खचीना। धाहे हे के घुसला रे रे, भागला कि ना भागले? भरि राति भरि दिन गाछी में रहे पड़ैया आ नहि रहबै एक रत्ती आँखि के मटक हेतै तऽ आम तोड़ि कऽ लऽ जाइ है चोरबा चोरनिया सब लऽ कऽ भागि जाइ है। जे हो पाकल आम गिरत किलो सिन उठा ले जाइ है एतुका धिया पुता सब। रातिमे कनी काल के लेल घर पर चलि गेल छलहुँ, एहि डाढ़ि मे का सबटा आम तोड़ि लेलकै, सबटा आम तोड़ि लेलकै। देखै छै नीचा नीचा से सब आम तोड़ि लेलकै। आइ अगर हम जे पकड़ि लेतियै तऽ बपहिया से याद परा दैतियै जे तोड़ै छलै तकरा। आँय, छोड़तियै नहि, मारि डेंगौना से एतै मारि दैतियै गाछिएमे। आँय, अखन आमके सीजन यऽ, नहि रहब गाछीमे सबटा तोड़ि के लऽ कऽ चलि जायत। ये हमर सास केना मरि गेलै ये बहिन, ये बहिन। अब दरवाजा पूरा सुना रहते, पहले मैं रह चले तो दूरा दरवाजा सब देखे छे। नहीं कानू यौ दीपक बउआ, जाय वाला के के रोक सके? हां बाबू, बाबू कते कोने छक तू, धीरज धरो ने, धीरज धरो, की करबो? केना नहीं कनते बुढ़िया, बुढ़िया लग केना नहीं कनते बुढ़बा, केना नहीं कनते? जे साँझ पड़ै छलै ते दुनू प्राणी बथानी पर बैस रहै छलै आगू में, आ पता नहीं कथी न कथी गुल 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 कऽ दुनू प्राणी खाइत रहै छलै हन। आब के खेतै ओकरा पूजा साथे? बुझ कऽ दै छलियै तऽ दूरा पर ले जा कऽ आ बुढ़ा बाबुलिया खाइ छलै। खाय ला तऽ देबे नहि करै छलै, पुछबे नहि करै छलै। बुढ़िया कहैत रहै छलै से हे कनिया, हमरा रोटी खाय के मन करे, लेकिन मौगी हरदम खिचड़िया भात बना बना दै। एक दिन हमरा हियाँ से मांग के खलको एकर। अब पता नहीं अब सचो के कोने के झूठो के देखावा करे है कि कुआ अथी होबे की होबे नहीं जाने। एहन बात नहीं छै भौजी, एहन बात नहीं छै। हमर कन्या कोनो कोनो कसर नहीं छोड़लकै हमरा में, राति दिन सेवा पानी केलकै। अच्छा। अब उम्रे ओते दिन के छलै तऽ की कयल जाय, जे विधि के विधान छलै से भऽ गेलै। यो बउआ, लेकिन एगो आइ बात, हमरा सबके टूगर बना के छोड़ि के चलि गेल। ये माय, ये माय, अहाँ ये कहाँ चल गेलियै? यो बउआ, लेकिन एगो बात, बुढ़िया कत नीक चलते फिरते छलै, की भऽ गेलै अचानक, केना के मरि गेलै यो? बुढ़िया चले फिरे तऽ छलै, लेकिन बड़ बीमारी छलै ने। आइ 2 साल से बीमारी से जूझि रहल छलै हन। आइ देखै छी 2-3 लाख रुपया कर्जा महाजन उठा के ब्याज पर हैया माय के इलाज करेलहुँ। जेहो जर जमीन छलै बेच कऽ सब माय में लगा देलियै। दूर जाओ, दूर जाओ, अहाँ की जर जमीन बेचबै? अरे जर जमीन बेचली तऽ बहू के गहना गढ़ेली कि माय के इलाज करबै। अगर ठीक से इलाज जे करौने रहितियै तऽ आइ बुढ़िया सबके बीच में रहितै, एना कनै वाला दिन नहि आयल ये रहितै। दियादनी, केहन बात अहाँ केहन करै बात छी? कहै छी? आँय? एह, गहना किया गढ़ेबै? माय रहते बीमार पड़ल आ गहना बहू के गढ़ेबै? चोरा पट्टी वाली कहे से तऽ अहाँ के धर्म जाने, अहीं के कर्म जाने कि बुढ़िया के साथ की केलिए नहीं केलिए से नहीं जाने। केना हेतै सुइत सरात? किया ने भोज भात ले कहै छै? सच बात करबे होइ छै ना। हमरा घर में अपने दुख पड़ गेल, हमरा दोसरा सास मर गेल, यहाँ तऽ दोसरे करदानी करे। दोसरा के माय बाप मरे है, भोज भात जे होय है तऽ बड़का अरिया लऽ कऽ चलि जाय। पहिले पहिले छलै कनि ससुरारि भेजबै तऽ कनि बहिन ओतऽ भेजबै, कनि एन्नी भेजबै ओन्नी भेजबै। अपना बेर में बड़का टोकना, अपना बेर में किरनी बेचतै आर किरनी बेचते कुछो बेचते। अहाँके दिक्कत यऽ, अहाँके प्रॉब्लम अहाँ देखब की केना हो भोज। कौआ समझ तऽ भोज भात बाबू। नहि छोड़ि देत। देखै छहक, अखने से ताना मारै छै सब। गौआ के की लागै छै, कंठ दबा के भोज करवाबै छै। बैसार में जे नहि बैसेलियै आ नहि जे सबके बजेलियै, ओहो लए कुनमुनायल छै सब। ताहि दुआरे आब की जे 10 गो 5 गो जे छै से ओकरा लऽ कऽ केनाहितो कऽ निमहि जेबै। आब जे कहबै सब जन्ना भोज, उपार तऽ नहि लगतै हमरा सबसँ। देखियौ बौआ, एक बेर पहिलो हम कहि चुकल छी, आब अहाँ के घर में की भेल, अहाँ के माय केना मरल नहीं मरल, बड़ बीमारी में कते लागल केना लागल, ओ अहाँ धर्म जाने लेकिन गौवा ला यहाँ की करबै से ना कहबै यौ। गौवा पाँच गो की देखतै से ना यहाँ देबै। आँय, भोज तऽ पूरा गौवा खाइ छै। जमीन सब बेचे देबै घरारी तऽ रहबै फेर कतऽ से जमीन बेच लेबै बिक गेलै। तऽ की हिनकर कहऽ के विचार की दुनू बाप बेटा के मन में की छन कि भोज भात नहीं करथिन? हमरा मोन से देखथुन। 10 गो 12 गो के खिया के हिनका सबके लगत होतै कि हम सब महिला छी, हमरा सबके बात के कोनो मोजर नहीं, लेकिन और भी तो गौवा छै। जब कंठ दबा के भोज लेतन तब देथिन ग। सीधे मुँह से तऽ कोई नहीं करे चाहे छै, कोई नहीं। अच्छा ठीक छै, ठीक छै। से तऽ आइ मंजन बाबू आबिए रहल छथिन, 10 गो समाज कहाँ दिन आबि रहल छै। आब ओ सब जे फैसला करतै सएह हेतै। यौ मिता, ओ यौ मिता। आज के असगरे असगरे गाछ में बैठ के आम खाइ छी। हाँ, लू ना, लू ना, खाओ ना, अहो खाओ एगो। नहीं नहीं, हम नहीं खाब, अहें खाओ। सेनुरिया बिज्जू होय कन खाओ ना। हाँ, एक नंबर है, रस है एकदम भरपूर छै। हाँ हाँ, ई सिनुरिया बिज्जू के रस आहे पियू। अहाँ तऽ ई रसे पियत रहू आ गांव घर में जे की होय जाय अहाँ के पता नहीं है। यो की भेलै यौ? हमरा की पता रहत? हम तऽ भरि दिन भरि राति ओहि गाछी में रहै छी, आम ओगरै छी। की भेलै? अरे झुना ललबा के जे घर वाली मरलै तऽ एको बार खोज पिसार केलकै, भोज भात के चर्चा केलकै? हाँ, अपना सब गांव के मंजन छियै, अइते अपना सबके पास में लिस्ट बनबैते जे एको बार ने खोज पिसार केलकै अपना सबके। अहाँके नहि कहलक? ओ भाई, हमरा की कहै लए या तू? हाँ, अरे हम तऽ बुझै छलियै अहाँ नंग गेल हैत, अहाँ नंग लिस्ट बनेने हेतै भोज के, अहाँ नंग नहि गेल छै? हाँ। हमरा लग कथी लए आयत? हमरा तऽ एको बार नहि आयल, फोनो से नहि बात करा। घर पे तऽ हम बैठल रहै छी हमेशा, एको बार घरो पर नहि आयल कि हँ कक्का केना भोज भात हेतै, केना लिस्ट बनतै, केना की हेतै, एको बार नहि। रौ भाई, ओकरा मन में की चले है यौ? भोज तोज करतै कि नहि करतै? हाँ। अब से हम की जाने गेलै की चले है। तोरी बहिनी, दोसरा के भोज रहे तऽ थारी लऽ कऽ जाइ है, अरिया लऽ कऽ जाइ है, हमरा एते एते भात दिया, एते एते दालि दिया। हाँ, आ जब अपन बारी आबै है तऽ पाछा हटै लए चाहैया। हाँ। अरे पाछा नहीं हटे देबै। अरे ई गांव के अपना सब मंजन भेलियै, मेन मंजन, 20 साल से मंजनगिरी करते आ रहलियै हन। जेकरा कोई मरे है घर में, केकरो बाप मरल, केकरो माय बनल, अरे ककरो सबके मरनी लिस्ट हरनी बनाबै होइ छै। छियै। अपना आर रंग आबै छै, लिस्ट बनाबै छै भोज भात के, आ जते कहै छै ओते लऽ कऽ सामान आबै छै। हाँ, जे साँझ कहै छै भोज बनबै लए ते साँझ बनबै पड़ै छै। अभी तक आइ देखै झुना छियै। ललबा आइ अपना मर्जी से अपने काज करै देखियौ छै। मित, अभी तक पुरना लिस्ट एहिमे लिखले है कन, ओ जे बेचना के जे बाप मरले छल तकर भोज के देखियौ लिस्ट बनल है। आ ई एकर जे माय मरले हन दीपक के, जे एको बार नहि खोज विचार केलक हन, ओ बुझाय झुना ललबा कि बेटा पे नाच करे है, बेटा पे चले नहि देबै। मित्र कहै छी एक बार चलू ओकरा घर पर, ओकरा चलू घर 10 पर। मिनट के टाइम दियौ। यौ केना हम गाछी छोड़ि के चलि जाउ? देखै छियै मालदा सब नीचे नीचे में है, आँय, छोड़ि के चलि जेबै लोक सब एतै तोड़ि के भागि जेतै। अरे छोड़ू ना मालदा के, अगर दू चारि गो तोड़ि लेतै तऽ की भऽ गेलै? चलू पहिले वहाँ पर देखै छी, चलू। ठीक छै, चलू। अहाँ कहै छी तऽ चलू चलू। आँय, यौ यौ अपना मन से जे चलतै ने अपना समाज में तऽ ओकरा गाँव से बाहर देबै यौ। आँय, अरे की बुझै चले नहि है? देबै, राह नहि चले देबै ओकरा गाँव में। गाँव की समझ नहीं अबैया की करू नहीं करू, की समझ नहीं अबैया बाबू। की भेलै? आब कल्ला से की हेतौ? जे कखनो कानू बाबू। जेकर जतबे दिन के उर्दा रहै छै ओतबे दिन रहै छै। आ माय के उएह विधि विधान से जाय के छलै तऽ हम तू की कऽ सकै छहक? लिअ पानि पी लिअ। ई तऽ विधि के विधान छै, जे एहि दुनिया में एलै हन ओकरा एक ने एक दिन जाय के छै। आइये एते पाइ लगा देलियै तबो नहि ठीक भेलै, इलाज करेलियै। एगो बात इंसान अपन कर्मे करै छै ने हो, बाकी तऽ ऊपर वाला के हाथ में छै। आ माय बीमार छलै, हम तू पाइ लगेलियै, आ केना की रहतै ई तऽ ऊपर वाला के छै। यौ एगो बात कहू, आब केना की होतै? उएह तऽ हमरा नहि समझ अबैया, उएह हमरा नहि समझ अबैया कि जते पाइ कौड़ी छलै हन सब पाइ कौड़ी तऽ मायके इलाजमे खर्चा भऽ गेलै। जे जमीन जथा छलै हन सब बेच कऽ ओकरामे लगा देलियै। आब एते छै, एते छै जे हम भरि गाँवके भोज दिए गऽ? एँ? भोज आब एगो घरारी बचल, ओहो जे छै से हम अथी कऽ दियै। ताहि दुआरे ई जे छै से ई नामुमकिन छै, हमरा बुते गाँवके भोज नहि देल पार लागत, नहि देल पार लागत। तोरी बहिनी, गाँव के भोज खाय बेर में होइ छौ आ जब अपन बारी होइ छै तऽ कहै छी हम केना दियै भोज? ना गाँव के जे भोज तू नहि देबही रे। दिही पड़तै भोज एकरा गाँव के। हाय दीपका। आब मंजन ई सब की कर रहल छ तू की कर रहल छ हाँ, अरे मैं मारलो नहीं एको बेर गौआ के पुछली से आइ नौ केस छै की केना हेतै नहीं हेतै एको बेर ककरो बैठारो बैसली दसगो समाज के अरे कथी ले खोज छै ये चाहबे नहीं करे है कि हमरा भोज हुए गांव में चाहबे नहीं करे रौ समाज से अलग छ तू से ने समाज के खोजै छी हाँ देख काका समाज के तऽ तखन इंसान खोजै छै तखन बैसार बैसबै छै जखन भोज करैके ओ अथीमे रहै छै लेकिन एतऽ तऽ तू बुझिते छह कि हमर मायके केना केना देहान्त भेलै आँय हमर माय जे छै से देखै छह बेमार छलै हन 2 सालसँ। आइ 2 सालसँ पाइ कौड़ी लगबैत लगबैत, इलाज बारी करैत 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 हमसब जे छै से परेशान भऽ गेलहुँ। जे जर जमीन छलै सब बिक गेल। आँय, आब कतऽसँ हमरा हमसब जे छै से गाँव समाजके भोज करियै? रौ केना नहि करबही रौ? हाँ, लोक के खाइ छी भोज आ तू अपना बड़ में कभी हम नहीं करब भोज। हाँ, जखन पड़तै एकरा। गाँव में जखन भोज रहै छै तऽ थारी बाटी लऽ के सबसँ पहिले तोहर बहू जाइ हो कन एकदम कहे अरिया भरि के भात दिअ, हाँ, डोलची के भरि के दालि दिअ, हाँ, बटवा के भरि के तरकारी दिअ आ अपना बेर में कहै छी हम देबे नहि करबै गौआ के भोज। हाँ, गौआ छोड़ि देतौ तोरा। जाने अपने से कहक ने हाथ जोड़। ए झुनाला। समाज बाबू, हम कतऽ से सकबे एते जते कहै छी अहाँ कहबै ले? कतौ से सकिए या नहीं सकिए, हाँ, जे रीति रिवाज छै, जे परंपरा छै, हाँ, ओहिके यहाँ हटा देबै, हाँ, मेटा देबै ओहिके? आइयो फूलचनमा के माय मरल छलै, देखने छलियै कि नहीं आही? हाँ, ओकर पर तऽ हम केना चारि साँझ भोज केलकै, चारि साँझ भोज। लोक तऽ 2 साँझ 3 साँझ कऽ कऽ अपन निपटि जाइ, लेकिन ओ फूलचनमा चारि साँझ केलकै। हाँ, तऽ ओ केलकै तऽ हम सकबै थोड़े एतेमे? समाज बाबू, जते ओकर पर तऽ हम कहलियै। ए उ सब हमरा सबके नहि सुनाओ, सकबै कि नहि सकबै। एहि समाज में जे चलै छै उ करही पड़त अहाँके। तऽ तो से करिए। अरे कतौ से कतौ से करियौ करियौ, अहाँ? कर्जा महाजन लऽ के करू, हाँ, चाहे घर घरारी बेच के करियौ, लेकिन समाज के अहाँके गौआ के भोज दैये पड़त। घरारी बेच के करी तऽ कतऽ हम रहबै के? अरे जहाँ रहे के या तहाँ रहियौ। हाँ हाँ दीपका, तोहर बाप तऽ नहीं बुझे वाला छौ, तू बुझलुक छे, तू दू अक्षर के तोरा ज्ञानो छौ, तू समझबो करबे बात के। की करबी? समाज के भोज देबी कि नहीं देबी? गौआ के भोज देबी ना? देखियौ समाज बाबू, हम सब तऽ एहि जोकर नहि छी कि हम पूरा समाजके 2 साँझ 3 साँझ भोज खुआ पबियै, लेकिन देखै छियै केनाहितो कऽ क्रियाक्रम तऽ करैए पड़तै। हम आपसमे विचारि लै छी परिवार और फिर हम भेंट करै छी अहाँ। ठीक छौ, तू आपस में परिवार में विचार ले आ तकर बाद हमरा तू संदेश भेजिए, तब जाकर लिस्ट बनेते मनसुखा बाबू भोज के। बुझलक नहीं? हम चलै छियौ, हम फेर एबो, हम दोबारा ठीक। दोबारा फेर एबो। चलू यौ। कहलहुँ, देखियौ, समाज बहुत ज्यादा दबाव दऽ रहल छै। आब अगर नहि गाँवमे भोज देबै तऽ समाज जियऽ नहि देत चैनसँ। एहि गाँवके भोज एहि भात गाँवके परंपरा ई सब बना देलकै हन। अरे चलू, जकरा भगवान देने छै से भोज भात करै छै, 2 साँझ कथी 5 साँझ करतै, लेकिन जे करैमे असम्भव छै तेकरो ई सब कंठ दबा कऽ भोज लै लए तैयार छै। ताहि दुआरे कमसँ कम जे छै गाँवके अथी नहि पूरा समाजके तऽ दोसो के तऽ खुआबऽ पड़तै। अरे दसो गो खुआबे के पड़तै तऽ पैसा चाही। नहीं देखलिए माय के इलाज बार में कते पैसा खर्चा भेलै? एक साल से माय बीमार छलखिन आ रुपैया के घर से ढोई हो गेलै, जते पैसा कमा खटा के कहलहुँ लाबै जे छलियै। कहलहुँ जे देखै छी हम कनि एगो दूगो के अगर किछु पैसा दऽ देतै तऽ केनाहितो जे छै 51 21 के खुआ कऽ हाथ धुआ देबै, तबे जाकऽ समाज रहऽ देत। बाबू, हम देखै छियै कनि अगल बगलमे, अगर कोइ मदद करतऽ तऽ जरूर 51 21 के खुआयल जेतै। देखै छियै हम। हे भगवान, गेलखिन हँ गाँव में पैसा मांगे ला, अब कोई दे है कि नहीं दे है से नहीं छै। काकी। की चारा पट्टी वाली? की भेलै? ये भोज भात करतै कि नहि करतै? ये कोनो खोज पुछार नहि देखै छी, कोनो चाल ढाल नहि देखै छियै। वएह तऽ जब भोज बनै है एहि टोला दालि बनैत रहै भोजक तऽ ओहि टोला में गमकैत रहै है, आ से कथू के नहि खुशबू, नहि कोनो के खोज चार, नहि केकरो नेत पेंगा नहि देलकै, नहि कुछो। की करतै? हमरा बुझाय है कि अपने घर लेके करतै, गांव समाज में नहीं भोज भात देतै। अच्छा, ई केना होतै? ई केना होतै? भरि गांव के जा जा के पलथी मार मार के बैठ बैठ के खेतै आ अपन जे माय मरलै हन ओकर तऽ कथी अपने घरे के लऽ के भोज ओ करतै? सुखलैया मौगी जे है, दोसरा के जे भोज भात होतै तऽ अरिया लऽ लऽ के जाय है कि हमरा के घर में बैसल है अपनो खायब आ नहीं हरो पठायब। हाँ। से करैत रहै हैत अपना बेर में गुप्ती लाज नहीं घर में से कहियो। पटुआली भौजी लियो नाम ले ले शैतान अबे होवा। कहलहुँ भौजी की बात? आ कनी इम्हर आउ ने, कनी बात करे के छले हन। अच्छा की बात छै काकी? कनी तोड़थुन भिंडी लाउ तोड़। की बात छै? कहली बैसू ने भौजी। अरे बाजू ने की बात। देखै छी सब्जी सब बना सुखाए तोड़े के सबटा भिंडी उंडी कदुआ उदुआ। भौजी अहाँके तऽ पते यऽ कि 2 साल से हमर माय के की हालत छलै हन। दवाई करबैत करबैत हमसब बिका गेलहुँ, सबटा जर जमीन सब बेच लेलहुँ, आब मात्र एक घरारी रहि गेल हन। हमरा पता यऽ कि एहि समाजमे हम खेलिए हन तऽ हमरा खुआबऽ पड़तै, लेकिन हैयो उपाय तऽ रहबाक चाही, हैयो उपाय रहबाक चाही। आइयो बौआ। हम तऽ चाहै छलहुँ जे क्रियाक्रम हेतै 10 गो के खुआ कऽ निपटि जाय, लेकिन मंजन बाबू आयल छलखिन, कहै छथिन ठोट पर हाथ दऽ कऽ जे भोज करऽ पड़त, ताहि दुआरे कहलियै कहलियै किछु पैसाके काम चलाउ ने, अगर ब्याज लेब तऽ ब्याजे हम दऽ देब, लेकिन किछु पैसा चलाउ भौजी। देखियौ बौआ, बात रहलै पाइ के तऽ हमरा पास पाइ कौड़ी नहि यऽ। जे भी पैसा मनसा कमा कमा के बाहर से भेजने छलै सबटा घर में लगेलियै, घर बना रहल छियै। कते दिन टुटली में रैम रहती, ताहि दुआरे घर बनवा रहल छियै। और वैसे भी माय मरल अहाँके तऽ भोज भात करबै कहाँ से करबै, की करबै नहि करबै अहाँ ना सोचबै कि एना तऽ भीख मांगने फिरबै अंगने अंगने। आइयो ओहि तऽ बुढ़िया के दवाई बेचरे मारि देलियै अहाँ सब पूरा परिवार मिल कऽ। दवाई बेचरे बुढ़िया मरल तऽ आइयो बुढ़िया मरि जेतै। गै माय गै माय, बुढ़िया एखन 10 साल जीतियै, लेकिन तैयो अहाँ सब दवाई बेचरे मारि देलियै। आ बात एलै जब भोज के कि 10 गो गौवा के खियाबऽ पड़त तऽ टिपना लोर बहबै है के घरे घरे घुमि कऽ कनि हमरा अहाँ मदद कऽ दिअ, अहाँ मदद कऽ दिअ। आ कोइ नहि केकरो मदद करै है। हमरो सबके साउस रही मरल, कहाँ गेलै केकरो सामने हाथ पसारै लए कि हमरा दिअ हमरा दिअ। 3 साँझ भोज बस खेलियै करू, दिअ। बस करू, बहुत आशा लऽ कऽ आयल छलहुँ कि भौजी मदद करत। समय बहुत बड़ा बलवान होइ छै, एहि दुनियामे कोइ अमर बूटी पी कऽ नहि एलै हन, सबके एक ने एक दिन जाइके छै। आइ अगर हमरा घरमे एहि तरहके घटना घटल हन तऽ काल्हि अहूँ परिवारमे घटि सकैए, अहूँके साउस या ससुर यऽ। हमर कहनाम छै आइ अगर विपरीत समयमे अहाँ हमरा मदद करब तऽ काल्हि हमहूँ करब। समाजमे जब इंसान रहै छै ने तऽ एक दोसरके एनाहिते लऽ कऽ चलै छै। आइ हमरा दिन घटल यऽ तऽ अहाँ मदद करू, काल्हि अहाँके दिन घटत तऽ हम मदद करब। लेकिन एना जे अहाँ अगर खाली मुँहे अगर एना जे अहाँ हमरा ताना मारब तऽ ई बात भौजी सही नहि छै। कथी सही नहि छै? अरे क्रियाक्रम तऽ हेबे करतै, चाहे 11 गो लऽ कऽ करियै चाहे 21 गो लऽ कऽ। 11 गो लऽ कऽ करबै 21 गो लऽ कऽ कथी छै? आ गाँव भर में खेने छी तकरा नहि खुएबै? छोड़ू ने, हम बेच थोड़े देबै अपने आप के, आ बहू के थोड़े बेच देबै, आ घरारी थोड़े बेच कऽ भीख मांगे लए जेबै। अरे बहू बेचू चाहे अपने बिका, लेकिन भोज तऽ गौवा के करऽ पड़त। बस दै बस पड़त। बस बस बस, ज्यादा हमरा अथी नहि दिए करू, अहाँ नहि देबै ने, भऽ गेलै बस। हमरा एतबे सुनैके छलै हन। दिन इंसानके कहै नहि छै जे भात खायल आदमी रातिमे खाइ छै, भोर बिसरि जाइ छै, लेकिन बात इंसानके जिंदगी भरि याद रहै छै। जाउ। अहूँ इएह समाजमे रहब आओर हमहूँ इएह समाजमे रहब भौजी, कोनो बात नहि छै। बुझि गेलहुँ अहाँके, बुझि गेलहुँ। जाउ, खाली ऊपरे ऊपरे मुँह पोछै लए खाली घरमे अबै छी, ऊपरे ऊपरे मुँह पोछै लए आयल छलहुँ हन। दिला से देला के केकरा ओतऽ नहि जाइ छै, एकर मतलब कथी? पूरा घर के संपत्ति उठा के बात दऽ से देतै? पेट नहि भरै छै, आदमी के कनी मदद करबाक चाही। दूर जाउ, आँखिमे कनी पानिए नहि यऽ। काकी की रे कनी बौआ, सुन ने, की कनी सुन कहै ने छै? गे, किया एना छिटकै छै? तू सब तऽ जेना बुझा रहल छै कि जे अथी भऽ गेलै एकदम जे छै से। कथी कहै छै? बाज, बैठ बैठ। कथी काकी भेलौ? तू तऽ हमर अपन दियाद छै, ऐं तोरा तऽ भगवान कोनो चीज के घाटी नहि देलकौ हन। सब बेटा पोता कमाइ छौ बाहर में, बैंक बैलेंस बनेन छै, कक्का जे छै से एते अथी कमाइ छौ, खटाइ छौ, ठेका लै छौ, तऽ कहलियौ कि जे किछु मदद कर ने गे। दिन एहन भऽ गेल तें ने तोरा सबसँ मदद मांगै छियौ गे। हमरो जे छै से क्रियाक्रम हेतै मायके, भोज भात कऽ कऽ निकलि जेबै बाहर परदेश, कमेबै खटेबै, 6 महीना में झाड़ि देबै जे पाइ कर्जा महाजन लेबै। रे बौआ, ऐं, हम कोनो कोइ अपंग छी गे? देखी, पैसा देवेला तऽ पैसा दऽ देबो, पैसा देवेला हमरा कोनो एतराज नहीं है। तू तऽ बुझबे करै छे, बेटा सब जे है से जहिया से बेटा सबके बियाह कैलहुँ तहिया से अपना अपना मौगी सब दूर हाथ तोरी में मुट्ठी में खिस्सा भरि घर के पसारऽ लगले, बेटा पोता इम्हर उम्हर। ठीक है, किछु कहै छौ। हमरा मदद आ कर ले। बुढ़वा जे कमाइ हो बौआ रे, से बुढ़वा अपने पैसा रखै हो, हमरा कहाँ दै है? हम तऽ देखै छी अपने दोसरा पर छी, हमरा दोसरा बना सना के दै है तऽ खाइ छी, नहि तऽ कोना में बैठल रहै छी। आइ तक तू कहियो कहने हेबही कि बौआ रे हमरा पास पैसा यऽ? भगवान जते तोरा देने जाइ छौ ने ओते तोरा कन्नी के बीमारी देने रे जाइ छौ। बौआ रे, पैसा हैं? दऽ देतियौ रा, जवानी छलक तऽ पाइ कौड़ी दै छलक बुढ़बा, हाँ। आ जहिया से अपने हाथ मुट्ठी मजबूत केलक आ भिखमंगी के दासा बनल छी, ओकरा से 10 बुढ़बा रुपया ओकरा से संदूक 20 के रुपया चाबी मांगै तोरे छी। देने छौ सब बेटा पोता कमा के तोरे दै छौ आ तू बात कर जे रे बुझि गेलियौ बौआ रे नहीं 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 रे नहीं एहन कोनो बात नहीं है रे बुझि गेलियौ गे काकी गे गे कोनो दर दियाद किछु नहि अपन होइ छै खाली मुँह के ठोली दै लए तू सब छै तू सब मुँह के ठोली दै लए छै रे गे बौआ देख हम एगो बात तोरा कहै छौ पैसा अगर हम नहीं देलियौ हँ तऽ तोरा तऽ घरारी हौ न घरारी बेच ले आ भोज भात कऽ ले फेर कमेबे खटेबे तऽ फेर संजोग लेबे एकदम कहे सही बात काकी एकदम सही बात कहै। भोज भात तऽ देबे पड़तौ भोज भात नहीं देबी तऽ गाँव टोला के लोग दुस के मार देतौ हम्म ताहि दुआरे कहै छौ घरारी बेच ले आ भोज भात दऽ दे की कनिया हाँ। कोनो हम खराब कहै छै अरे अपन छौ ताहि दुआरे सिखाबै छौ पढ़ाबै छौ दोसर के आन आन के सिखाबै है के देखियो नीक बात करे देख लागि गेलै ये कनिया हम जे एकरा पैसा दऽ देतियै रह तऽ ई पैसा दे में तेरह डिबिया तेल जरा देते रह आ मैं मरलौ ह आँय कर्जा बियान आरो होतो पैसा तू हमरा कहाँ से है सधैबे छोड़थुन ना काकी आँय? समाज के लोग की छोड़ देते भोज भात नहीं रहता एकरा जहाँ से होते तहाँ से भोज तो दैला पड़बे करती रौ दीपका रौ मुंह लटका के किया बैसल छै अखन तऽ कोनो डिसीजन नहि हमरा सबके बतेला भोज केना के की करबिही हाँ की बात है रौ बाज ना कहलियै कक्का अपना भरि तऽ भरि गाँव हम गेलियै केकरा नहि कहलियै एतऽ तक हम इहो कहलियै कि ब्याजे पर मे अहाँ पाइ देब तऽ दिअ हम जे हेतै 11 21 51 के खुआ कऽ अथी भऽ जायब लेकिन तोरा तऽ पता छौ कि एहि समाजमे एहि समाजमे कोइ मदद करै लेल तैयार नहि होइ छै आब हमरा की कहै छौ हमर दुनू प्राणीके अगर खून काममे एतौ तऽ खून हाथसँ निकालि कऽ बेच कऽ बेच कऽ तू सब भोज लऽ ले अरे भोज भोज तू केने छ कम से कम ई तऽ देखो जे परिस्थिति छै हमर जे हम भोज दऽ पाबियै अरे कहीं से भी दी मगर समाज के भोज खुआई तू आ खुआबे पड़तो दियो समाज भाई साहब देख लीही देख ली सब डलमडोल भेल छौ समाज सब सब कुरमुरायल छौ तोरा पर से सोच ले देखियो समाज बाबू अगर हमरा माय में अगर ओते पाइ नहि लगिते तऽ हम जे छै से अहाँ सबके भोज दैतहुँ लेकिन अहाँके तऽ पता यऽ कि बड़ बीमारी 2 सालसँ छलै हन तते ने पाइ लागि गेल कि 1 रुपैआ हमरा नहि यऽ कि हम गाँव समाज अहाँ सबके भोज दऽ पाबी ताहि दुआरे अहाँ सब माफ करू अगर कमायब खटायब तऽ बरखी सब हेतै ई सब हेतै तऽ ओहिमे हम कऽ देबै अखन हमरा जे क्रियाक्रम कऽ कऽ हमरा मुक्त करू अरे अब भी नहीं खुआबे छ अब भी नहीं भोज तो बाद में तू भोज देबे कहे नहीं छै भेल बिया मोर करबा की धिया धिया छोड़ के छोड़ के लेबा लेबा की। की। आ मंजन काका हाँ। अरे भोज भात केना नहीं करते नहीं है कुछ तो घरारी तो छै ना या, एकदम या, सही या, कहलौ। कनिया एक नंबर बात कहला खबरदार जो घरारी पर में गेलहुँ हन अहाँ बेर बेर घरारी घरारी करै छी तखनो पाइ मंगै लए गेलहुँ तऽ अहाँ कहै छलहुँ घरारी बेचै लए आइ जाकऽ हम घरारी बेच देबै तऽ हम दुनू प्राणी कतऽ रहबै कतऽ जेबै भीख मंगै लए जेबै काल्हि जाकऽ धिया पुता हमर हेतै तऽ रोड पर मे हेतै आ रोड पर मे बसतै रे दीपक बौआ घरारी बेच लेबे तऽ आधा पैसा हम दऽ देबौ आधा पैसा चोरा पट्टी वाली दऽ देतै की कैसन बात कहै छथिन काकी दर दिने में तो एगो घरारियो बचल खेत पथारी बेच के तो सास के इलाज अरे करा जीजा देलियै। जी किसा के रहत कमा लेत लाल घरारी अपन ले दीपका ले घेरारियो लै ला तैयारे छौ आदमी सब आधा आधा हमर काकी मिल के लऽ लेबै मानि गेलियै मानि गेलियै लेकिन तोरा सबके गिद्ध एहि दुनिया से चलि गेलै लेकिन तू समाज सब गिद्ध के रूप में तो रहि गेल हक जेनाहिते गिद्ध इंसान के मरिते ओकरा नोचि कऽ खाय लगै छै तेनाहिते तू तू सब तऽ जीते जिंदगी चाहै छक जे नोचि कऽ खा ली एँ आइ जाकऽ केकरो घरमे अगर मरनी हरनी होइ छै तऽ कहै छक जे 3 साँझ भोज चाही लेकिन एनाहिते कोनो गरीब के बेटी जब लसरि जाइ छै गरीब के जब लसरि जाइ छै अपना बेटी के बियाह नहि कऽ पबै छै तखनो तऽ ई समाज के रहबाक चाही कि सब आदमी मिल कऽ पाइ दियै आ गरीब के बेटी के बियाह करबा दियै के गो गरीब के बेटी के तू सब बियाह करेलक हँ भाई हमरा तू सिखेबे हमरा सिखेबे रो हाँ, कक्का जखने हम कहब सच बात तऽ भकभका कऽ लगतऽ दुनू आदमी मंजन बनै छहक एहि गाँव के पोखरि महका माछ मखान जतेक पाइ होइ छै दुनू आदमी खा गेल हक आइ 15-20 साल से तू दुनू राजनीति कऽ के गाँव के खत्म कऽ देलहक अच्छा, आपस तऽ में हम एक तऽ दोसर के राजनीति लड़ाबै करै छहक छियै। एक दोसर के राजनीति। लड़ाबै छहक तू सब और एतऽ बात करै छह रे हम सब रहबौ ना तभिए ई समाज रहतौ अगर हम दुनू गोटा मरि गेलियौ तऽ समाज बिलट जेतौ। जहिया तू दुनू मरि जेबहक ने तहिया एगो नया समाज हेतै नया समाज हेतै आ नया युग हेतै जब तक तू दुनू पापी रहबक तब तक नहीं जान कते गरीब के घरे नहीं अच्छा, तब तऽ पापी, पापी। पर बता हम नहीं सुनै ला एलियौ। प्रवचन नहीं दे तू भोज करबी कि नहीं करबी भोज से पहले बता सीधा सीधा मुद्दा पे आ अगर नहीं भोज करबी तो इस समाज से तोरा निकाल देल जेतौ दोसर गांव में दऽ दऽ देतौ बसै ले बसैत रहिया यानी भोज करबै तऽ हम ई समाज के भेलिए आ हाँ। भोज नहीं देबै तऽ समाज से तू निकाल देबह निकाल देबो अरे वाह रे अरे वाह पेटू समाज वाह वाह एते खाय के तू सब ई छ अरे वाह कोनो बात नहीं, भोज लेबहक ने? हाँ। चलो हम भोज देलियो, कोनो बात नहीं, हम सब ई भेलै रोडे पर ने एलियै, बात। हमर घरारी लेबै ने अहाँ दुनू देलहुँ, लेकिन हमर